की कहबो भैया? ओ केना छोड़ के तू चलि गेला? ई केना मरि गेलै? अखन तऽ सुबह में हमरा साथे चाय पीने छल। अरे की कहियो बौआ रे, रे झाड़ा फिरेला खेत में गेलै आ कटहा बेंग काइटे लेलकै रे। आहा बेंग कटला से मौत भऽ गेलै? हाँ। आहा, कते नीक कोन छलै ओ। दूर मतिया लगलै बुढ़ावा के झाड़ा चुप। फिर सबुर मानो। खेत में गेलै रे। आहा हा हा हा, ओ बाबू, ओ बाबू, सबुर बाना भैया। हाँ, सबुर उठा ना। बान्हा। हाँ, कोन बाप लेबे हो तू? हमरा बाप टुअर कऽ के चल गेला हो बाबू। की करबह, आहा। सबके एक ने एक दिन भगवान ऊपर जबाक रहै छै। रे बौआ, फोन लाना, फोन लाना, बहिन सबके फोन कऽ दै छियै। बाप के मुंह देख लेतै कम से कम। जिंदा हल्ला। में तऽ नहि देखलकै, मरलो में तऽ मुंह देख लेतै। बाप रे बा। हेलो। हेलो। सीता बजै छै? हाँ भैया। गे तऽ बाबू मरि गेलो। गदाई गदाई। हाँ। मर गेलो? गे की कहियौ, अचानक बाबू के अकाल मृत्यु भऽ गेलै, मरि गेलै बाबू गे। हाँ, चुप हो ना था। गीता के फोन कऽ दी, दुनू बहिन साथे आ। हाँ, गीता के फोन कऽ दै छी, आबै छी। आ लेमानो के कहि दिहे। ओ तऽ बाहर छै हो। अच्छा ठीक है, तऽ दुनू बहिन आ साथे। ओ बाबू, ओ बाबू। ओ बाबू। चुप ने भैया, चुप ने। ओ बाबू, उठा ना। बाँसो अकेला ताँसो छोड़ के तू काटै चल के गेला। छै। ओ बाबू, आहा। चुप, चुप। गे गीता। की गे बहिन? गे बाबू, सीता? टुकर बना के चलि गेलो गे। बाबू, आ बाबू, कना के छोड़ के चलि गेला हमरा सुगर बना के बाबू। सरिया के चलिए गे गीता गे। आइ सरिया के की चलबै? जल्दी तेजी दऽ के चल ना बहिन, गे बहिन। आबा ने कनी, देखा ना, भोकरा का मरि गेलै। केना मरलै यौ? आ देखा ना, कटारा बेंग काटि लेलकै। बाप हो बाप, भगवान महादेव, बाप रे बाप। अकेला तू हमरा छोड़ के बाप रे चला बाप। गेला। केना मरलै यौ? बाबू। बाप हो बाप। आहा। बाप हो बाप। के नियाव ने, नियाव ने यौ। ए, कतऽ नियाव ने, नियाव। बाप रे बाप हो बाप। बाप। ए, की कहै छी? केना मरि गेल? झाड़ा फिरे लग गेलै खेत में बाप। आ कटहा बेल काटि लेलकै, उहे से भैया। मरि गेलै बाबू हमर। हम बाँस कटने अबै छियै। बैसना बाबा, बाँस काटे चाहिए। केना मरि गेलै हो बा? ए, तो केना तू हमरा छोड़ के सबुर बाना भैया, सबुर चले बाना। गेला हो? दुनिया के रीति झाड़ करबै हे। यौ, केकरा कनि कहबै समझाउ। बाबू यौ? आहा। अच्छा आदमी देखा, बाप रे बाप, बुझू ने, बाप रे बाप। जेनी से आबै छलै तेनी से कहै छलै बाबा बीड़ी दिअ। बाबू, चुप ने जइया, की करबी आब? चुप, चुप। केना छोड़ के चल गेला हो बाबू? केना मरि गेला हो भैया? ध्यान नहि रखल बाबू के आय। ये सब दिना के दुश्मन बन के चलिए गेलै, टुगर बनाइए देलको। चुप दाइ, चुप। की करबी आब? सबुर बान। ये सब दिना झाड़ा फिरे जाइ छलै आ कुछो ने होइ छलै। तू जो घर में बाथरूम बना दतिया तऽ आइ बाहर नहि ने झाड़ा फिरे लए जतिया। ये बाथरूम बनेने छियै घरमे, बाथरूम में बुढ़ावा के झाड़ नहि उतरै छलै गे। बाप रे। ओ बाबू, ओ भगला। हमरा पेट में दर्द होइया। अहाँके हमरो दर्द होइ छै। अब पेट में कुछ रहत तब ना कनबही। हाँ। हाँ, भूख लागल है बड़ जोर। तीन साँझ चूल्हा नहि जलतै, बुझली? चल ने, देखैयो घर में कुछो बचल खुचल हेतै ने तऽ खा लेबै। जल्दी चल। ओहे बात हम सब कहै छी, तू तऽ बुझबे नहि करै छी। बौआ, हम आबै छी, आबै छी कनि बाबू के ख्याल रखिए रे। कहाँ जाइ छी दुनू? सब छियै ने एतऽ चुप रह तू। अहाँ चुपू ने, ई दुनिया के रीति छै। चुप केना चलि गेलै छोड़ि के? कानबै तऽ चुप, फेर चुप, आपस चुप, आबि जेतै, से कहू। केते नीक रहै छलै हमर बाबू, जेनी से आबै छलै तेनी से कहै छलै मंगला बौआ मंगला करैत रहै छलै। तब? आब के कहतै उ बौआ कोन मंगला? मोटका बेंग छलै? हँ, ढबसा बेंग। गलफुल्ला, बाप रे बाप। चुप चुप, सबुर बाना कनी, तू देखहक, हम और लोग सबके बजेना अच्छा आबै छियै। बजेना बजेना। कनी एकरा धेने रह। सबुर बान्हू, सबुर बान्हू, की करबै? बाबू सब खराब हो जाए। जल्दी जल्दी खो न गे। बाप रे बाप, बुढ़बा के कहिया उठेते नहीं उठेते, जरबे ला कहिया लजेते नहीं लजेते। इतना तो बचल खुचल रहो, इतना से पेट नहीं भरतो, लेकिन हमर बुझली। ई बात तऽ सही कहते। ओ बाबू, ओ एको बेर उठा ना हो, हो आँखि खोला ना हो। बाप रे बाप, नहीं बाजे हमर बाबू हो। बाप की करबै आब? कोई डॉक्टर तऽ की कहते जे मरि गेलै एकर बाप आ खाइ छै दुनू बहिन। गे, केकरो देखे देबै तब ना, खो ना तू। चुप हम गर्मी गर्मी। ओ बाबू। दुनिया के रीति इएह है, की करबै? हैं? हैं? से खातिर हमर कानैत बाबू कानैत मरे की वाला नहीं करबै? छलै, केना मरि नहि, से गेलै? तऽ नहि मरे वाला रहै सही। अखनो 10 साल बुढ़वा खेती के वृद्धा पेंशन उठा उठा के दै छै। तब बताउ। से बुढ़वा चलि गेलै दुनिया से, किया? अबै छै सब मंगल भैया, हम सबके कहि एलियै। पूरा गांव में कहि देली? हाँ, सबके कहि देलियै, अबै बोरा छै। लोड कऽ के शमशान घाट पहुंचा देली? हाँ, सब गेलै लऽ के, अचिया बनि रहल छै ओहि पर। खधा कही है 2-3 मरद कोरे ले। सबटा भऽ जेतै, सब हाँ गेलै। बढ़िया से देह कसगर से गोरहा कस के। हाँ हाँ। तकर बाद बुढ़वा के जाइत के देबै। देखक, इहो सब एते राखि देलकै। सामान सब एते धरल, कोनी धऽ देबो। जल्दी खो ना गे। अगर खो न तो कानहो पड़तौ ना। अगर खैबे तब न कानबै कि पहिले कानब? तब ना थोड़ा समाज कहतै, बाप लागी बेटी कते कोने है गे। सब्जी लेना। अगर पानि पहिले खा लेतै तऽ पेट भरि जेतै। रे बौआ। हाँ। बहुते बेर भऽ गेलै बाबू के मरला, जल्दी लऽ चले तऽ लाश मारि चलो के ने। जेतै। चलो ने। चचरी कता बने? हैया दरवाजा पर छै राखल सब। हमर सब सब तैयार। बहिन कता चलि गेलै? आइ देखक ने, उमरे गेला, घर दिसन। कता चलि गेलै छोड़? घर दिसन गेला। बाप मरि गेलै तऽ बैस के कनितै ना, आ से दुनू के दुनू कता नहीं पता भऽ गेलै से नहि जाय। दाइ गे। हे। दाइ। कनि अहूँ देखियौ उम्हर। अच्छा, देखै छी, देखै छी। अरे तोरी बहिनी, एकरा देखियो, एकरा देखियो, कुपत्नी सबके। बाप के तऽ लाश पड़ल है, देखियो चोरा के धाई धाई दालि भात तरकारी खा रहल है। हे भगवान, हे भगवान, गए गए, बाप रे बाप। लेकिन एक नंबर के कलयुग ही छा तू सब। आइए, ये तऽ बाप के लाश पड़ल है केना तू सब धाई धाई दालि भात तरुआ ता तरकारी तोड़ रहल छी? नहि नहि। हैं? कुछो नहि खाइ छियै। ई छले ना तऽ कहले फेंक दै छियै, बुझलहो? यौ भाई साहब, देखियो देखियो हमर बहिन सब। यौ देखियो भैया, हैं? एना नहि। देखियो हमर बहिन के किरदार। अरे तोरी ये तो बाप के लाश पर देखे डब डब के खाई है, हैं? आइ गे। एनो एनो लोग सब होय है का? केहन अहाँ सब छियै? एक एक अति लाज नहि भेलो तोरा सबके गे? बताउ, केहन है? हैं? बाप रे। बाप के मरल मुर्दा हैं? लाश पड़ल छौ तऽ तू सब ठुसने जा रहल छी। हैं? तो आप पेटे पहाड़ होय ता, बाप मर गेल तेकर चिंता नहीं है, केना हेतै एकर अंतिम संस्कार होतै तेकर टेंशन है। आ देखियो देखियो, आई हाय हाय। भैया, मरे वाला तऽ मरि गेलै, आब हमहूँ भूख से मरियै, पेट में चूहा। देखियो देखियो। आ खबै तब ने, पेट में ताव रहतै तऽ चिचियबै। अरे माँ, काम देखी, हैं? खा के नहि आयल छली घर पर से तू सब? टुगर बना के चलि गेलै। बाबू। झूठो के नाटक नहि कर तू सब। ओ हमर साथ रहो। अखन तो लाज कर तू। जो जो अपना बाप के अपने अंतिम क्रिया कर ले, जो तू सामने का झूठो के टिपना लो रे तैल हम झाड़ के टिपना लो, हैं? भरि ढीर खा लेलक नहीं तऽ भरि ढीर खा के तब कहने बाबू बाबू करै है, हैं? ओ हमर साथ रहो। जो जो एता से जो, नहीं नहीं, तू जो। नहि कह भैया, हे बड़ी कस के भूख लगल रहे जैना। हाँ, बाप के हाँ। खबर सुन लिए, दौड़ ले लिए भूखल। हाँ, तऽ खा पी के अइते ना, नहीं तऽ मुर्गा माछ बना लीता, तकर बाद जे बना के तकर खैता। नहीं नहीं नहीं, मुर्गा माछ के केहन बात करै छह? बहिन सब छह मंगला भैया तोहर। उहे ना कहै छी हैं? सुनो ना सोचलियै ओ फेकाइए जेतै तऽ ई सब खा लेलियै। हाँ तो जो ना जो खा लेला ढीर भरि गेलो। ए, एना नहि भगवा आय हमर माय मरि गेलै आब चलो, हमर चलो। बाप मरि गेलै अभिये से तोहर शादी नहि भेल अभिये से हमरा आरके घर दुनिया नैरा संसार उजाड़ि देलक। एहन बहिन सबके हमे रखै छी पटकनी सबके हैं? ओ बाप रे, हमरा देख लेबै हा निकल जो। तका हमरा बिना दुनिया अन्हार कर देलकै हो। हटाओ एकरा सबके कहियो चलि जाओ कहियो चलि जाओ बुझते की बात चल हम सब जो निकल। बाप रे बाप। आँय? केहन केहन लोक सब है एनाहिते गांव समाज में देखबै लाश पड़ल रहत आ कोई चाय पिए ला मारि करत कोई बिस्कुट खाए ला मारि करत खाली कोई ओनी खाइए ला साइड में मारि चलि जाए करत। नाश्ता करे ला। बताउ। आयो एहनो एहनो लोक सब होइ है आँय? लाश जब तक एकरा लाश के उठा के अंतिम संस्कार नहीं करते दाह संस्कार नहीं करते तब तक केना लोग खाना पीना जब खेतै? तक अपना ध्यान नहीं करते तो केना हेतै? देख लेलियै दर्शक बंधु सब अहाँ सबके टुकुर टुकुर मुँह देखै छियै। अक्सर देखबै गाँव समाज में जे लाश पड़ल रहत आ जते नौतिहारी सब यात कर कुटुम सब यात तऽ ओहि कोनामे ओहि कोनामे ओहि कोनामे चाय पियला कोई मारि करत कोई नाश्ता करेला मारि करत कोई बीड़ी पियला मारि करत आ यो लाश पड़ल है पहिले लाश के लऽ चलू ना शमशान घाट आँय। तऽ ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी कि जे गलती हमर दुनू बहिन केलक से गलती अहाँ सब नहि करब।